एहि बीच मधेसी आयोग मधेसी समुदाय ऊपर लक्षित कऽ कऽ अपमानजनक शब्द प्रयोग नहि करऽ तथा नहि कराबऽ सचेत करौलक अछि। आयोग रवि दिन विज्ञप्ति निकालैत बीतल किछु समयसँ मधेसी समुदायके लक्षित कऽ कऽ काले मधेसी, भैया धोती जेहन अपमानजनक शब्द प्रयोग होइत आयल आ सामाजिक सद्भावमे खलल करबाक काज भऽ रहल आ एहन काज करऽवला कोनो भी व्यक्ति वा संस्था उपर नेपालके प्रचलित कानून बमोजिम कड़ा कारवाई हेबाक चेतावनी देलक अछि। विज्ञप्तिमे आयोग एहन अमानवीय, गैर संवैधानिक तथा गैर कानूनी काजसँ राष्ट्रिय एकतामे समेत असर पहुँचा सकबाक बतौलक अछि। आयोग मधेसी समुदाय मुख्यतः सीमाके रक्षा कऽ रहल मधेसी समुदाय महत्वपूर्ण तथा गौरवशाली समुदाय रहल समय समयमे एहन घटना सभसँ पीड़ित होबय पड़ल बात पर चिन्ता व्यक्त केलक अछि। आयोग के अध्यक्ष डॉक्टर विजय कुमार दत्त सहित सदस्य सभसँ एहन संवेदनशील घटना सभके अनुगमन होइत आयल आ एहन घटना प्रति आयोग तुरंत संबंधित निकाय के यथाशीघ्र छानबीन कऽ कऽ दोषी के कड़ा कार्रवाई करऽ सिफारिश समेत कऽ रहल जनौलक अछि। आयोग एहन घटना सभके निवेदन आयोगमे विभिन्न माध्यमसँ दऽ सकबा सेहो अनुरोध केलक अछि। आयोग मधेसी समुदायमे विभिन्न तवरसँ अपमान आ प्रहार करऽवला व्यक्ति वा संस्था विरुद्ध आयोगके ऐन 2074 के दफा 7 अनुसार निवेदन देबऽ आग्रह कयल गेल छै। एहिके लेल आयोग हॉटलाइन नंबर सब सेहो सार्वजनिक केने छै। आयोग के टेलीफोन नंबर 0 1 5 2 6 1 1 8 5, हॉटलाइन 1148 वा टोल फ्री नंबर 1 6 6 0 0 1 1 6 1 8 5 में संपर्क करऽ अनुरोध कयल गेल छै अथवा आयोग के सामाजिक सञ्जाल वा ईमेल मार्फत सेहो संपर्क कऽ निवेदन देल जा सकबाक आयोग जनौलक अछि।